पी खा लिया निकलि जाइ है। खाना खा के निकलि जा। मान ले छोड़ा सब नहीं करते तो हम अकेले कते करू? देखे छ, करैत करैत परेशान ओ तऽ रहै बात छी। छै। कथी भेल बाबू? कथला दी सब बैठ बैठ बजै छियै तो तऽ देखै छियै आँय, काम धंधा के कते लोड हो। अब हमरा अकेले कहै छै काम कर, हम कते करबो? कि सब गोटा मिलजुल के नहि करबी? आ हम जे दोकान पर असगरे दोकान चलबै छियै। आब मानि लह कि असगरे हम तबाह रहै छियै। एहि छोड़ा असगरुआ जे जेतै दोकान पर आ कनि मदद करै तऽ नहि होतै? हमरा अहाँके गप ओ साफे ने मानै छै। कम से कम अहाँ तऽ कहू ने ओकरा, तब ने हेतै। कथी कहिए? 2000 रुपैयो जेबीमे से निकालि लेने। हाँ, बिना पूछने दोकान पर गेलियै, जेबीमे हाथ दै छियै, रुपैये नहि। जाहिमे से निकालि लेलकै। देख। केना केना करे- एकोटा पाइ घुमा के लौतौ नहि, एकोटा नहि घुमा के लौतौ। ओ कथी ला जेबे करी जे ओकरा पाइ के जरूरी? खाली खाय पिए लागी ओकरा पाइ चाही। तू कहने छल कोनो सामान लाब? नहि कहने छल? नहीं, हम तब 2000 रुपया ओ की करतै बाबू, से कहू तऽ। की करतै? दा भसीमे जाकऽ घोटतै आ थोड़े घोटौतै दारू ले या भऽ 2000 गेलै, आब स्टार्ट। की करतै रुपया के? दू रुपया हजार की रुपया के करतै? नशा है ये सब। देखी, आब एफ एम चालू हो, एफ एम आय चालू हो। आब कथी आ ओ हमर बेटी खाली छै, खाली बेटी बेटी खाली बेटी। कथी लाल से चढ़ गेलै? तू चुप। हम बाबू जी बात करते, तू बीच में देखै रे छियै? रे देखै रे छियै? देखै तुमको छियै? शरम नहीं आय होई? तू चुप। देखी देखी। हम ही चुप हो, देख। आय मैं कह दे छियो, फैसला करके छोड़बो। कथी के फैसला अहाँ करै छी? फैसला करके छोड़बे हम। कथी के? कथी के हम एकरा से काय आइ 2000 रुपया के गर्मी हो। 2000 रुपया के आय तकवा तो भैया कमे के पड़े जेबी में से ने। केना 2000 रुपया निकालली हैं? भाई भाई के निकल गए? तू निकाल। दू आदमी। हैं? चोर के कहाँ निकालते? और घर में हम नहीं चुप। चुप, चोर बा कहाँ के? तकवा दो। घरे में चोरी कर हाय, केना के निकाल छै? देखा ना, देखा ना। ई नाम के चीज नहीं छै। तोर पाइ एकर नहीं निकालली, उ कनिया नहीं निकाललकै, उ कनिया नहीं निकाललकै तऽ घर में के ले रे? हम कुछ न जाने छी तो आइ 6 महीना से खुशामद करे छो के आइ काल आइ काल करते करते तू एक साल बिता देलो। हम कहै छियै तू हमर फाड़ दा, हमर संपत्ति फाड़ दा। कथी ला? हम अलग रहबै। और जौन है, और जौन है। की नाम फेंक दे एकरा। देखबा तू। की नाम है? पंचायती बैठाबा हम। पंचायती बैठे। संपत्ति फाड़, हम कहै जे फाड़बे तो फाड़बे। आ कहि दै छौ तोरा, तोरा जे फाटि दियौ अखन तऽ पेट नहि भरतौ आ जे हो से हो, तू बेच के हम बाप अपन संपत्ति पेबा, अपन संपत्ति तोरा कथी होइ छौ? तू फाटबा के मन में किया ए कह जाइ छै भैया? हमरा से मुंह नहीं लगा, बुझलिए? देखबा जो। मारबो, मुंहे पर देबो। अपने मन मारबा तू, हम कमजोर छी तऽ मारबा तू। चुप। ये ओना के बाजू, छोड़ू ओकरा लग की मार। कह जाइ छी भौजी, अहूँ के कह जाइ छी, कह दियौ भैया के, बुढ़वा के, नहि तऽ खूना खूना मत कर देबै हम। कर दै छै। अथी तू देखबा। तू देखबे। कह जाइ छी मौगी, ओकरा तऽ के बीच में बदले ना तऽ गर्दन सीधे हम रे छोड़ा रे। जखने घोट चढ़े तखने तू करे लागी। मारा ना। मार, मार ना। मारा ना, कमजोर छी, मारा मारा तो मारबा। मारबो कि तोरा हम फोन करबो। खून करबा दो, खून करबा, रुका ए। रुका रुका। या। की दिया? ला। की दिया? ला कोदारी, कोदारी पर कर रहा हमने, कर दो हम करो कर। अच्छा ला। कर। ला मार। कर कर दिला। तखन तखन मारा ना। छोड़ दे सन कह दे। मार मारा हमरा ला, खून कर। हाय, केना छोड़, के कर कर छै? कर छोकरा ला कर। मतलब हमरा तऽ मुंह में कटिए दे। काट दे, काट दे, काट दे, लेकिन हम अलग होबो। कते पावर में गप करै छै। कह जाइ छी। देखै छियै, देखै छियै। रे मारा आ भागा। कटिया बे। मुंह जे महकैया। माँ के मुंह तोरा बस तू देखवा तू। चुप न, कथी हो जे तऽ मुंह अब फिर होबै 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 फिर। कहलिए हुआ जे ई जे दिन राति एना करहु कोदारि लऽ कऽ सनका सनकी, ई तऽ अपनो काटि देतै घरवाली के आ फंसा देतौ अपना सबके, बुझलियै? खुनिया है, कहियो अपनो नहीं काटि ले नहीं। अपनो तऽ काटि लेतै। ओकरा कहिए दह लगल। एना कर। 4 बीघा जमीन हो। तऽ 4 बीघा में 2 बीघा दऽ दही, ओ अपन चाहे उपजाबो आ बेचो आ खाओ। कुछो करू। रहतै तऽ खेतै आ नहि रहतै तऽ भीख मांगतै। हैं? हाँ, तऽ कथी करबह तऽ? हाँ, तऽ कथी करबै तऽ जान पर पड़तै। काहे जाने का के देखो तो अब हम जा आ सुन। काहे सुन? अरे तऽ 4 बीघा जमीन है ने रे? हाँ हाँ। तऽ जो 2 बीघा जमीन अपन ले आ उपजा आ खो आ राख आ दे। जो। आ घर। घर फाड़। अरे घरो एकटा दऽ देलियौ ने, दूटा एगो घर। ने दूगो, दूगो खा लो। दुइये ई टा घर घर। दऽ देतै ने। जो एकटा घर भेलो। हाँ तऽ बीच में नहीं बोलो के। ए, हम तऽ बिचौलिया। तू दरोगा है, दरोगा, ओकरा सामने में नहीं बाजू। कह जाइ छियै तू। समझ ला कमाई ने खटाई आ दिन समझ ला के कंपनी करम है है कोन जरूरी है बिन हुआ के तू चुप तोरा हम छी ना तू चिंता केना कर हाँ, अखन तोरा हम पूरा करबो हम हाँ, कि अपन पूरा जरूरत तोरा कथी चाही से कह ना जमीन बेच के तोरा पूरा कर देबो हाँ से लेबे नहीं करा लेब गढ़ा ना दू सुन का कर लीजिए तागवा जाकर गड़ा देबो मंगलसूत्र कथी ला कमा के की कथी कऽ कऽ बारी बेच के हाँ आ खैबे कथी हुरबे कथी अजी बना बाप के चलो सुना बाप आज से हमर तोहर पदा भूखी बंद नहीं हम रिश्ता रखबो हाँ हाँ हे ते हम तो छे भला आदमी जे तोरा लऽ कऽ हम तोरा सबसे ज्यादा वैल्यू हमरा हाँ अबे जब तक 10 गो छोरा अगाडि पछाडि खूब करते वैल्यू होइ छै कि तऽ रुपैआ के वैल्यू रहै छै आज तो मुंह तेर के सोच कर आए बीच में हमरा बीच में बोल जाए बीच में बजे कहा मौजी में क्या भौजी में के बीच में बोल जाए चुप जो अपने मार ले सकी सकी आब बुझले ने तोरा नहीं हो मतलब एम्हर से कट जो कटिस हाँ हाँ, कट्टिस जा, भऽ गेलौ। जा। ना कटिस तो जो ना जो ना तब तो देबो कटिस करा हाँ। कटिस करा लाज लगी कट्टिस कऽ देलियौ कट्टिस। लेकिन एकटा बात बुझले रे बाप छियौ सेहो बात बुझले। दुश्मन दुश्मन कहि दै छियौ दुश्मन चल अपना फार्म में चल आँय? चल जो। आय का बात जे हमारा आले ना अगर नूनो मांग ले तो नून जोड़े मिला के चिबा के खा जाबो लागै छै कि कते बड़का गलती कर देलियै आ भीन करै छै बिना मतलबो के भीन होइ छै देख हुआ लेलहो चलू ने। चलू घर चलू छोड़ दही 2 लाख के आते 1 लाख के दादा 1 लाख के 1 लाख से 1 रुपया बेसी तोरा खर्च नहीं होतो तऽ बाद में मुकर भी तऽ नहीं हे मर दे तो हमर कुछ बेना दऽ दै छियौ लबा लबा हमरो बेना बटा कऽ दै छियौ आ बाद में मुकर है नहीं 5000 हो ई कहा तू रजिस्ट्री कहिया करेबा रजिस्ट्री हमरा काल्हि कऽ दे काल्हि हाँ काल्हि तो साँझ में बाद बाकी पाई हमरा दादा हम साँझ में दऽ दै छियौ अभी बेना भऽ गेलो आब हाँ। आब मुकर भी तऽ बाद में हेतौ ईमानदारी दादा। जाने भगवान हमर वहन जबान नहीं है हाँ से ध्यान राख होते लज्जा हाँ, ठीक है जो नरजीत भाई हाँ भैया अरे ककरा से हम काम जैसे कहता है तोरा गाँव में के है तोरा सब तो धनिक हो सर के हम अभी कहना ककरा मुंह कान फोड़ दिए हम जकरा मन तकरा फोड़ो ना चलो ना हाँ धमकी जाए धमकी ओ भैया हाँ पैसा ते कतऽ से लेल ए, पूरा जबरदस्ती 6 महीना से कहीं बुढ़वा के बिन करा सार बातें न मानलक या वही दिन कोदारी ले लिया कहली आज तू बिन कर जा हमर मुड़ी काट बिन कर देल गई रोड कात में जे छल एक कट्ठा छलैया 2 धूर चल गेली रोड में 18 धूर सार के हटा देलियै भने बेच देला हम तऽ कहै छियै पोखरि काट के है ना एगो 3 कठवा ओहो के हटा दे लेबे हम ग्राहक नजर में है पड़ोसिया एगो ओकरा से बात कर ठीक है हम बात बिहान करा देबो तेरी कहवा धमकी दे धमकी आराम से चलो ना आराम से जाइ छी कि आराम से नहि जाइ छी तऽ सार के हम कथी रोड के खाने छियै आँय एना कर जो आ काल्हि खनी हमरा जोरे साँझ में फोन मिले हाँ भेट वाला दुकान वाली पर देखी उल्टे 13,000 रुपया ओकरा पर ओहो सधबऽ पड़तै ना सधाबे खातिर सधा के फेर जे उ बात है पैसा के कमी नहीं अभी के होते भैया लगा घर वाले के एक मर के हौसलियो बना दिलियो बना देला बना दिली के तोरा तऽ के धनी अभी कथी साल के अभी तऽ रुपैआ खाइ छी खाली रुपैआ खाइ छियै ठीक है ला हम जाइ छियै जो यौ दोकान केना चलैया आइ काल्हि दोकान कथी चलते कपार चले दोकान दोकान हाय सीजन नहि छै ताहिसँ नहि चलै छै ए बाबू एलै कथी भेलै बाबू कैला ना कहै छथिन अरे ओ बाड़ी वाला खेत छलौ ने हाँ ओ छोड़ा बेच लेलकै बाड़ी वाला हाँ केकरा हाथे बेचल के हो अरे ओ सुशील बा नहीं हौ हाँ। सुशील सएह लेलकै छोड़ो बेचे ला तो एक धूर नहीं रखते चलू खाइ लए दै छी चलू खाइ ला धन असगरुआ हे भगवान एहने एहने के हमरा लग भेज जे हम जे अरज ली आरो सोना सना जमीन है कहता एहन कथी लाग जे बैस के मच्छर मारै छी आँय कि जाय भट्ठी में आने जाके है साँस तऽ पड़ि गेलै मुँह लटका के बैसल है सारा संपत्ति बेच बेच के खैबा कथी खैहे ना राति से चोखा मारि मारि के चुप न चुप ना कथी बड़ भेल कथी एते दिन से समझावे समझावे तऽ हम अपने बिगड़ि गेली लेकिन अहाँ ना सुधरली अब जा बाटी लगा दूरे दूरे भीख मांगब तब होत। एते मोट मोट गारा कारा बनते हमरा सुन ना खांसी लगते। नहीं राजा जाओ ना 20,000 रुपया मांग कथी ला हम नहीं राजा पैसा 20,000 लके हम कैला अहाँ बिरहैली त यहाँ मांगू ना भीख हम केला मांगू भीख कुछो ना है घर में त हम नाचो दुइयो दिन के सीधा ना है त जा भीख मांग के लाएब आ सीधा बनाएब। भीख मांगबी तो लोग देते भीख त इहो त संपत्ति छले त केला बेच लेली है। कहना है बड़ा आसान है भीख मांगना है भीखो मांगे में बड़ा हाँ मेहनत करी। तो वो ने और खेत अर्जना बहुते भीड़ है लेकिन बेचना बड़ी फकट में बेच लेली सालो भर नहीं भेल अब बेच लेली सारा संपत्ति ओते ओते बीघा ई अखन मुंह फुला के बैसले। कथी भेलै कथी ले बात कहै छ कथी ला बात कहबै सारा संपत्ति बिहार लेलकै आ आब खाती त जदि भीख मांगा अब जइए हम कादू नहीं रह मांगा भीख दुनू बीघा बेच लेलकै। अखन माछी नीक मारे करली। बैठ के 5,000 रुपया है भौजी दिन में पैसा 5,000 रुपया ए यहाँ कथी करै छियै? कुछो नहीं वएह कनिया अथी करै छलै ओकरा त ओहे बात सुनै छलै। कथी भेलै से ओहे कथी करै चलू ना हमर भैया ए, रुकू ना कथी कहै छै 2-3 हजार रुपया काम चला दा ना। नहीं हमरा पाइ ते हाँ तो दा ना द देबो कोनो हम नहीं है पाइ पहिले ते कहलियो आ नहीं है ओते पाइ जे ओते जे बिकलै जमीन त पैसा की भेलै सब चलि गेलै फिर गेले भाठी वाली ला ओते जे उठा ना जे लगैले छलै बड़ नीक लागैया ने करै ला आब ओते कखनिए तक दिमाग नहि खुलल या खाइ छलै खियाबी जे छलै दोसर तेसर के जाले जमीन से ताले महाराज के धिया पुता बनल छलियै। हाँ जमीन जे बेच छलै हमरा एक बेर पूछे ने छल ग जे जे जमीन 10 लाख रुपया 15 लाख रुपया कट्ठा बेचतै से 2 लाख 3 लाख रुपया कट्ठा बेचलकै जमीन के। ये अरे पाइन वो पाइन अपना अपन करते संपत्ति से कुछ हो केलकै हमरा कोन मतलब है छोड़ बढ़िया छै ना भीख मांगू ना खाओ। हाँ तो दा ना 2,000 हमरा तो 2 रुपया नहीं देबो तोरा। आज चलू मान के 2,000 रुपया हम द देबै काल कतऽ से दे 2,000 रुपया फेरो काल जते गामे गामे कटोरी लऽ के भीख मांगे जते आ हमरा एकटा बात कहू कैले हमरा से अहाँ 2,000 रुपया 3,000 रुपया मांगै छियै से कहू की बात है तू सब कथी करै छै कथी हम मांगै कथी करब हम कुछो नहीं करै छियै 1,500 रुपया दिलाबत 1,500 होता 1,500 रुपया कथी करबी काम है कथी करतै दारू पीतै कि और कथी करतै एतने देर में तीनू लोग से पैसा मांगि के हमरा से 5,000 बस 3,000 अतेक तोरा लग रुपया चलो अतेक खेत सब बेचली त पाइ सब की केली से एते दिन त पैसे पर सुतलै अखन नहीं घटि गेलै या ओहि लागि हिनका से मांगी है। अरे वैसा पहिने त तू छले करोड़पति लाखपति अखन भऽ गेलै खाकपति। बिन कर देलियै त बिन नहीं रहू ना हैं? जतऽ से एतै लके बड़ नीक लागै छलै करै लए बाबू लग रहतै तब ना बाबू तोरा देतौ हैं बड़ नीक लगै छलै फरै छै तोरा। बाबू लग फरै छै बाबू जे कहै छलौ त कोदे रे उसाहै छलै कैले बाबू कानै पर छै? कथिए काम नहीं देबौ देखो झूठो के नेप ढारे है कहने है 3 दिन से कोई नहीं छी भूख लागल है। अरे 3 दिन से भूखले छी तू ये 3 घर दिन से में नहीं कुछ नहीं कनिया घर में कुछो नहीं छ रहती तब ना खातै जे रहै चाउर दाल सेहो बेचल है जो अखन ना रहै जो ढुकल ना भजी में खैया ओना नहीं बाजू नहीं भेलै ओना नहीं बाजू त कथी कहिए ओकरा एक छोट भाई ना बेटे दाखिल छै ओना नहीं 500,000 दा ना। अरे शिवा रे देख ठोकर लगे है तो अकील बढ़े है बुझले आपके नहीं तो करभी तो भाई हो ठोकर लगे त अकील बढ़े 2-2 बीघा बेच कर मतलब अकील होता है बेच लेलकै त की करभी घुरा वाला है ओहि के बाद अब एको गो चीज नहीं एकटा बेचबै। कहता 4 बीघा जमीन छलक दुकान पर जे हम असगर रहला दुनू भाई मिल के जे दुकान चलेते 4 से 8 बीघा होइते कि 4 से 2 बीघा होइते। अब चलाबे अब चलबै छै अब सबटा बेच कर 2 से 4 से हम 8 के नहीं रहती आई 2 4 पर से 2 पल आइल बाप का जा बाबू आइ तो जे भीन भेली त तहिया से 10 कट्ठा जमीन दुनू बाप के किन लिया एकरा किन देलियै या हैं ओकरा लगै छी अरे आप की करभी से कह ठीक है तू तोरा जे कहबा से करबी हम जे कहबू से करबी करबै। पक्का करबी पक्का तोहर क्रिया तू मरि जाय करबै अब दारू तारू नहीं पीबी हाथो न लगाबी कतौ नहीं जेबी तोरे ला रहबो हमें भी ने हाँ त कमो भैया अब बढ़िया से रह बुझले पाइ तोरा दै छियौ जो भाई जरे दोकानदारी करी हमरा नहीं हमरा तरकारी दुकान कहता तरकारी बेच बेच के रहब लेकिन तोरा साथ हाय, के सब तरकारी दुकान कैले करते भैया संगे काम करब भैया जरा हमरा मोबाइल नहीं ठीक करिया भैया हाय त कस्टमर के देखाल हेतै ना हाँ देखा दे हां तो भाग ले बड़का दुकान कर लेते भैया ओइसे बड़का दुकान भेलै मोबाइल ठीक करते कि नहीं काउंटरे पर बैठल रहे हाँ। ये ली है तो हमरा एगो फुल पैंट शर्ट किने पड़तै ओना नहीं बैठबी हम हां दुई गो सिया देते चल उठू जूता किन देतौ उठू दुई लेकिन गो सिया देते आज तारीख से ने केकरो जरे जई है ने कुछ करी है जे भाई कहता सएह करी है भौजी तब एकटा गप कहि दह, हम रखबै वही शर्त पे चलू, चलू, खाना पाकल। जीवन में कहियो दारू मुंह में नहीं लेते तब। नहीं लेते कहलकै। रात में नहीं लेबे। आ क्रिया खेल के ने हमरा लगा का। चलू खाइ चलू आब। मुंह नहीं धोने छी। अरे आओ ने धोइ लेब, आओ कनि आओ। जो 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 कह। बाबू कथी तू ई कऽ देलह आँय? कह न, जैसे मतलब उ सबटा संपत्ति बेच लेलकै, फेन तू ओकरा लए लग हमरा लग। अरे सुन बौआ, अरे सम्पत्तियो बेचलासँ ओ सुद हरि जे गेलै तऽ सम्पत्ति तऽ फेर कीन लेतै। आ बेटा जे हमर कतै चलि जायत आ किछु भऽ जेतै तऽ बेटा हेतै दोबारा, लेकिन सम्पत्ति तऽ फेर भऽ जेतै। हम अर्जने छलियै तऽ ओ बेच लेलकै तऽ बुझलियै जे हम अर्जलियै, ओ बेचलकै, लेकिन सुधरि जे गेलै तऽ फेर कीन लेतै। ले तू जा कहबह सएह होतै, ठीके।